कत गेलो मतार? मसार के लिए मामा जा रे। कत? अरे बा। या या ले। ए सार घर से फोन करे जा ना। जाइ छी। चल चल। कत गए? तोरा निकल कोई सार के कल के भेज देला। हमहू जाइ छी कनका काम है कनका बेटा के देखबा बेटी के। कोन काम है? चल धर देख। आय भाई कथी वो ना कैला। सार बहू के लइए के जेबे जेबे त बड़ी जरूरी तू जान बात नहीं अपन बुझ बात नहीं बाजू ना। केहन काम? हे भगवान है ने जरूरी काम है बढ़िया काम है खराब काम नहीं है। भाई त हमरा कह नहीं सकै छी। तू सार तू कथी बुझबी हे चल ना गे दीदी चल ना तू पहले। तू ना बाद में कर। भऽ जेती काम हमरा ने जाइबै। तऽ कहबो। हमरा जाइबै। काम भऽ जेती तऽ कहबो। आँय? ना अइली हम तुरंत बच्चा के अहाँ राखू ना दुनू के हम तुरंत अइली। चल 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 चल। भरना चलियो ले। त कैला रख ले बच्चा के जोर दे दहिए ले ले। जो हमने जाब दिया बात ना। हमरा पर तामस करे त बुझला सब हमरे पर खोक आइ छै। कथी लेबे? ओकरा ले जेबे? ले जा ले। ठीक होबा नहीं देख ए लगते लगना टीचर सबका पुत जन्म ल लेने हैं। देखी ना मतारा चल गेली बापो चल गेले। या गोर लगी छी। खुश रह। चलि अयलियै। चलि गेलै ना समरमा के फोन करने छलियै। एक्शन। अपना मन से जाय त सटले रह जाय छै भैया। आब के मन केला करतौ। हो कैला ना बजै छ बाबू हम एगो काम से लियो गो ला तो बैठ त तू बैठ पहिले हम बता ली हम जा हम तो बाल छोट छोट हवा। कथी कोन काम से ले? रुक ना ता हमरे होता है गेलिए। कथी करे? कहली होगा हाँ। छौड़ा के लड़की खोज देलियो। कथी कहलियै लड़की खोज देलियै? नहीं हम नहीं खोज देलियै अर्जुन अपने खोज लेलकी। ये मारबै सार के हम कोई नहीं देतै काम। हैं? बियाह करे के त हमरा कहते ने हमरा जत्ता जई गांव में लड़की खोजे पड़ते ओई गांव में हम जेबै ने। आब से पूछो अपना बेटे से रे कानु के छै अरे ता देखै छो हमरा कोई हमरा नहीं था ओ एगो सुंदर लड़की है। हां। गुल्ली नाम है आ तोरा बेटा से तो सुंदर है छो। हां त तू कथी कह चाहे छै हमरा? ले लड़की बढ़िया है आ लेकिन दहेज उहेज नहीं देते आ छारा माथ मुरैन है वही लड़की से बियाह करब सेहे बात लियो कह हम बीच में नहीं पड़बा अपन जे तू सब करबा से। ये सार के पसंद है ना सार के सब पसंद घुसार देबै। अगर एते बड़का महल बनेने छी कथी बिन दहेजे के बियाह करे के लागी गए? आ एते जे प्लास्टर करेने छियै रंग पेंट करबेने छियै बिना दहेजे के विवाह करे लागे? तो कथी सब ढोआ तू बेटे के बियाह में दहेज मांग के ल लेब ह? त नहीं हैं एते जे बढ़िया चिकरेने छी जे चारि गोरा एते हैं बरतोहार एते देखते इंग्लिश टॉयलेट लगबेने छियै। आ उ से अपना बेटा के पूछब उ ओकरे पसंद कैल कि हमरा कहलकै चल बाबू से बात करिए तो हम अपन छोट छोट बाल बच्चा के छोड़ के अइलिए आब तोरा सबके जे विचार। तो एहि बीच में नहीं पड़ बेटी जे कहि दै छियौ जते लगानी हमरा आइ में लागल है तऽ 20% देतै जे देतै तकरा बेटी जरा अपना बेटा के विवाह करा। हाँ जे बुझ जो ओना अथी नहीं। चल दीदी चल। ए कता है ए कता? कता जाइ छी हम अपना दीदी लग जाय। आओ कता? मारबो ओकरे कहि दै छियौ चरा। दीदी चल ले खुश रह भाई। चल दीदी चल। हां रुका ना भैया रुका। रुका घर में बैठ जा जो बेटी जो। बेसी दिमाग खराब कैला त तब सीधे ओकरा शॉर्टकट में पसंद जेबा होय ऊपर। उहे लड़की त तू के देखी तू देखी ना गोर लगे छी। सार तो कता देबे सार मारते मारते एक त दिमाग चपने है या ई डाल घर में जो। हमरा जावे दे तोरा। चल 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 दिमाग खराब करने घर में आ गया ना माथा फाड़ दबो नहीं तो हमरा माथा दुखाइया। भैया घूम दे हम नहीं घूमवा। ऐसा अरे वो घूमते घूमते त दहेज मुरल को आ तू सार जाबा त की करबे किया ना गेलियो जो के बा जो जो ऐसा जाइ छी ना हमरा करा से चिया छा त जो छ। चियाई छी करैया। ए दा ये लेके ले ले। हम ना जाए ना ना। ये लिया। चल। ए, का बैठ ए, के ए, जाय दाई सार। हमू जा। जाय दाई जे मरे से कर दे ओकरा। हमू जा भाई दीदी अरे। खराब कर दे। पागल भ गेली है। बर त बर सर छोटो भी खाबे। सर सब मन चला के हमरा छोड़ न देबे। और दिमाग खराब कर दे घर से कनी बाहर निकल तो। ए रुपचंद सुन ने बुआ। हां भैया। कहलू हा? कह ना। कहलू हा तोर कन्या कोन कोन बात कहै छलो हमरा? केहन बात भैया? की बात कह ना। कहै छलो बियाह शादी ला बात कहै छलो हा। बियाह केकरा केकरा दिया? हमरे बहन के। हमरा सार जने हमरा कोनो जानकारी नहीं कहती तू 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 दहेज में सकबा हमरा ससुर हमर ससुर बहुते दहेज कस देते। हे तऽ हम सब कहि देने छलियै ने ओहि दिन कहलियै से दहेज उहेज नहि देबै। ए हमरा कुछो पता नहीं तब मौगी भागल गेलै। ए हे आ ठीके है अबे है ना हाँ। हमर कन्या तो हम पूछबे अखन तऽ हम नहीं हक। भैया लेलियै नो होते लेली कहलिया हमरा घरे के लोग सब मान गेलै हाँ। आ कल के से मंदिरे में बियाह दान करा दिए। अच्छा जानकी आदर्श- मंदिर में जनकपुर। दहेज नहीं आदर्श आदर्श से नहीं चाहिए हमरे बाबू के दहेज, कल के गलत बात दहेज लेना है। ओ भाई बाबूजी कहे बोलू 5 लाख लेबे हम क्या से बेटा के बियाह में। ओहने बजैत रहे हमर बाबू दारू पी ली तब। ए से बात तो भैया के कही ना तब। तो कथी करबह करबह कह लेबा तऽ बढ़िया रहता। तो तू सब जेना कर हम भते। हम कथी करबै उ जानते ने। हां हां हम रेडी छी, हिनोरियन परियन क लेथिन आ हम अपना भाई के जाइ छी सब चीज रेडी करा। हेते हेते हम अब एहिठाम चलि अबै। हां हां ते मंदिरे में चल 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 चल। बुझली सार मन तो करिए नहीं पढ़ के तैयो सर होमवर्क देले है बनाबऽ तो पड़ते, मन करिए कभी चलि जाओ दीदी गाम पर। हम सार अर्जुन भैया अते घूमिए बाबू कुछ कहबे नहीं करिए, हमरा ओहि दिना बेगे बेगे मारलक। सार हमरा बुझाए बाप के आब खिलाफे चलऽ पड़ते। सार तब हमरो मन कहते जतऽ घूमऽ लागी ततऽ घूमऽ पड़बे। जी भाई बाबू कुछो बजतौ तो तू सब नहीं बचिया बुझले कि ने? नहीं बचबे। हां बड़ चल पिटाई तू होतै। खाली कनिका मिला दिहे बात के। तो डरो लग गया रे तोरा। हो बाप बाप हो ऐसा केना बाप बाप का हो बाप हो बाप हो बाप कतऽ जा हम निकलबे ना बाड़ा देखो ना भैया कब निकल गो। जो निकाले जे है गोरा ना से गोरा निकाले ऐसा तू कदी समझली गे लवली ऐ तो हमरा खिलाफ चला लगले। हो बाबू तू हमरा पर ओते नहीं वकिया बुझला ना, एकरा दुनू के बियाह अपना मर्जी से भेलै हम थोड़ा करैलियै से। अपने मर्जी से नहीं भेलियै तो करै न छी तब भेलैया। हम करैलियै रे अपने कल कोगा हमरा घर अइलो त हम अपन लाग देने को तोरा घर तोहर बेटा तोहर पुतहु तू जा ना। से नहीं होए चुपचाप निकल तू है जता से अइले ओते चल जो। कतऽ चलि जेतै ऐ जरा है लिए कि जाय लागी अइलियै। ओ यार हटाई ओकरा होतै जे दहेज लके एतै वा गोली है ओकरा बियाह करबै त दहेज जेतै त घर में ढुकतै। तो कोनो दहेज दे लगा के निकल जे तोरा घर में ढुका दिया। आय हो तू कथि दहेज के ढवा लका मरबा त सड़ा को लाइ देब आय से दहेज दहेज त करै छ। से बात नहीं है बहुते कर्जा है कर्जा वाला के दीजिए। त आप कहां तोरा तोरा कर्जा हो कोनो कर्जा नहीं हो तोरा तो झूठ केला बजै छ। एहन लड़की त तू दियो लका खोजबा गांव गांव में ने त नहीं मिलतो आ दहेज के बात केला कर छै झूठे के। हां हां तो सुगा छे पाट परो हमरे जलमल पाट परो तो तोरा केला पाट पर है हम। आ देखो लड़की के मुंह कान देखो त कते सुंदर है ई छड़ा कनका कारी है तकरा त कारिये मिलती लड़की लेकिन वो त सुंदर है हम अपना भैंसो से केना केना के बात कह लिया है त कारी है उज्जर है हम अपने जैतियै देख ओकरा गार्जियन जरे बात कर दिए दहेज के बात कर दिए। रे बौआ करितिया छौरी जकरा लंगड़ी लुलरी दो तकरा से बियाह करा देतौ आ त दहेज ल लितौ आ लड़कीए ने रहतै लड़का के पसंद त कोन बियाह से नहीं होय है लड़की कहियो रहतै नै आ एते ओकर गार्जियन दितै पैसा त तैयो भी बेटा के बियाह कर लितियै। तो सब भला नहीं करा था कथी भला हो ये हम जे हमरो भेटती त हम नहीं आती दहेज लेबो की। देखी देखी त कथी देखी देखी सुंदर लड़की भेटतै त छड़ा से भला। देखी बेटी तो हमरा फंसा देला नै तोरा सब के मिली भगत छलौ नै। केहन बात बज छ बाऊ हाउ हमरा केना रात मिली भगत तोरा बेटा की लड़की पसंद छल त हम बियाह करा देलियो आ हमरा कहै छल एकरा से नहीं बियाह करा देबे त हम काल के दिन फांसी लागि जाए त आब तू हमरा कह बेटा फांसी लागि के मर जितो से निमन कि तू दहेज ल के बियाह करता से निमन। ए बे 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 आगे तत तक चले ठक गेल त तोरा सब बात हम कथि खोल के कहियो। अच्छा ठीक है देखै छियै टोल में हां जे दहेज ल के बियाह करने है हाँ। ओकर पुतहु त एको पाइ नहीं गुधाने नहीं करते की केना करते ओकर बाप में ढवा तीरने रहे त तोहर बोली सतो आ तू हो लड़की के बाप से जे पैसा लेबो त तोरो कला पर मसाला पिसतो ल कन्या। से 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 बात त सही कहै छी बेटी गई। त सही है तब ना हम बियाह करा देलिए गा हैं आ ओते बात नहीं बेसी जाय दो घर में चल कोन चल भाई चल चल जो जो पसंद छलिए हमरा भाई के त बियाह करा दे त कलेज कटी जो ना आर कन खियाबै छै तरह तरह त भितरे भितरे मनो हमरा खिसियाइला। बड़ी मस्त भौजी आली जाइ छै हम देखा के। जो ना सार मस्त होता। तो तो खाली मार दे तो लगा दे। हां। सही बात हमार बेटी कहलकै दहेज लेनाइ बढ़िया बात नहीं। दहेज लेबै आ जिंदगी भर ठोली सुनब वनी से कह है समधी 2 लाख रुपया देने छी। आय हमरा बेटी के दुख देब तऽ मुक्का मुक्के नहीं जूतो मारत नहीं। तब नहीं लोग शान से बतबै कि अपना बेटा के बिना दहेज के आदर्श विवाह कऽ के देखलियै। कलकिया तऽ हमर बेटी है लेकिन नाम तऽ हमर रहतै ने जे डमरू अपना बेटा के विवाह करलकै।